मामा गाँव जा रहा हूँ, मामा गाँव जा रहा हूँ, होली खेलने जा रहा हूँ, मामा गाँव जा रहा हूँ। मामा गाँव जाऊंगा, मामी को पटाऊंगा, झटसन कह देगा I love you. मामा जब खिसियाएगा, मामी जब चिल्लाएगा, कह दूंगा I hate you. मामा गाँव जा रहा हूँ, मामा गाँव जा रहा हूँ, होली खेलने जा रहा हूँ, होली खेलने जा रहा हूँ। जाइ छियै एहि बेर मामे गाँवमे होली खेलबै, अब बढ़िआँ से धमकिच्चर होली खेलबै, कियाकि हमर नवकी मामी आयल है ना। मामा बियाह केलकै नया नया, आ नवकी मामी साथे होली खेलैमे बड मजा एतै। तारी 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 रे, हम तोरा पियाऊ की तू हमरा पीवा? नहीं नहीं नहीं, हम ही तोरा पीबो। ओ मामा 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 मामा, भागना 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 भागना। अरे सरबा, पूरा किया तुम मुंह के जुठा कोने ला रे? मामा, हम चल एलियो। हैं? चल एलियो। हाँ। कथी से एली रे बउआ? कथी से अबै, बाछी बेच के गाछी से एलिए। हाँ। आय आय, ई कोन बात? अरे, बाछी बेच के गाछी दऽ के एला? हाँ, आय बाबू 12,000 में बाछी बेच देलकै। अरे, कोन बाछी के बारे में बात कर रहल हन? हाँ, उहे बाछी हो जे 3 साल से पाल नहीं खाइ छलै, बाछी से है बाछी। ओ। उहे बेच के आइ बेचलक, हम धरासन हम गाछे गाछे चलि एलियै। व्यापारी आ चाहे बाछी पालने खेतै तऽ ओकरा रख के कोन फायदा? मामा, एगो बात कहिया? हाँ, कह ना। आइ तो तू बड मूड में छ। पूरा मिजाज फ्रेश कऽ के छियौ आइ। बाप, अरे तोरी में। ए, हट के ना, हट के ना। तोरी मामा। हट के ना, हट के ना। अरे बा। हट के ना रे, हट के ना। मामा, एगो बात कहिया तोरा? के? कहिया। अरे, कह ना रे, की बात? मामा, एगो बात कहिया। देख सरवा के, बजबे की खाली कहिया कहिया करबा? हम्म? की बात? मामा। ये रे, बाज ना रे, कपट ना रहा कहीं के। तुम्हारे चाहता हम कना कहिया? कह ना जल्दी। मामा हो, कनी तारी पियाओ। मामा यो, कनी तारी पियाओ, अपने पियो, कनी हमरो पियाओ। मामा यो, कनी तारी पियाओ। हगिस ने। अपने पियो, कनी हमरो पियाओ। ए, बिस्कुट मंगबे तऽ बिस्कुट देबौ, लॉलीपॉप मंगबे तऽ लॉलीपॉप देबौ, लेकिन तारी एको चुरवा नहि दऽ सकै छियौ। नवकी कनिया ककयल मामा, नवकी कनिया ककयल मामा, मामी स कनी हमरो मिला यो मामा। एकदम नहि। ओ अखनी रेस्ट कऽ रहले हन घर में, भरि दिन काम काज केलकै हन, ताहि दुआरे। मामा यो, कनी तारी पिया। हाय, हाय, हाय। अपने पियू, कनी हमरो पिया। अरे, हट करा, हट करा, हट। मामा यो, कनी तारी पिया, अपने पियू, कनी हमरो पिया। छौरा छेरी बड़ा गति मैं हूँ कन्या, अरे भगवती, जिद नहीं कर तू छाका बउआ। ये हम नहीं सुनै छियै कुछो। देख, तारी मत पी, तोरा ई लाइक मामा नहीं। यो। रखी माथे, कह ना रे। यो मामा, मामा यो, कनी तारी पिया, अपने पियू, कनी हमरो पिया। मामा यो, कनी तारी पिया, अपने पियू, कनी हमरो पिया। ये हाथ जोते से काम नहीं होता। ए मामा, ए ए। हम्म। ए। गलत चीज के आदत नहीं धरा सकै छियौ। ना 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 ना, हमरा हमरा बाप तोर दोसर विचार के लोक हौ आ तू तारी मांगै छा? आइ धिया पुता के ई मामा चीज यो, छा। कनी खैनी खिया। आइ रे बाप। जा, रे जा, जा। शर्मा, तू खैनियो खाइ छ रे? नहीं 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 नहीं, जा जा। देख, लोल देख, लोल देख। नहीं खाइ छै, नहीं खाइ छै। जा गलती गलती में कहा खैनी के गेला। बारे में एको लबज बजबे तऽ सीधे ठोठी पकड़ के ऐंठ देबौ। कनी कानबिया। हे, हल्ला हल्ला। तारी नहीं पियबक तू? कथी? तारी नहीं आ, पियबक? आ, आ, आ। तो नहीं पियबक तो एगो बात सुन ला हमर। के कहै था? कनी मामी से मिला दिया ना, नवकी मामी से। ओ। हाँ। मामी से भेंट करबा? ओ हो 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 मामा, हो हो, कन चला ना, चल चल चल। चल, तू की याद तू करबे। नहीं जानाते रहना, हम नहीं, अपने नहीं, चल जाए। देख, हम जे है बतिया देबै ने जे हमर भगना है ई। चला ना चला। के मामी केना बोलतौ कि तू भगना छी? चला चला चला। ए, रुक रुक। चला ना जल्दी। ताजी रखे दे तारी। मामा। ऐ। वो तो नहीं रखा, नहीं तो बिलाई पी जाता। सब सरवा कहीं के। चला। बिलाई पर कम, तोरा पर जाना सब बुझाई। चला रे जल्दी। ए ए ए ए, उधर कहाँ तू घुसै छ रे? जा। बाहरी आदमी के घर में नो एंट्री। जा। खाली श्याम बहु के एंट्री होते, बाहरी लोग सबके नहीं। हम बाहरी थोड़बे छिया, हम तो तोहर अपन भगना छिया, अपन भगना। खामोश! बाहरी आदमी पर जे कोनो भरोसा नहीं, बुझला की नहीं? ए। गाड़ी या नारी अगर केकरो हम दऽ देबै तऽ केनाहितो कऽ कऽ कले समय देतै, बरक दबा देतै, ओहिमे गाड़ी खराब भऽ जाइ है, नारी खराब भऽ जाइ है, ताहि दुआरे। ए, तो नवकी मामी सामान नहीं मिला देब? रे, मिलाता है नहीं, आपको बाहर बुला के मिलाता है, लेकिन अंदर में न एंट्री है तुमको। ए चना पार्टी मानी। हमरा बजेलियै हन की कोनो बात? हाँ। की कहू ने? अहाँके बजेलहुँ हन। आउ आउ, बैठू चौकी पर, चौकी पर बैसू। ई के छथिन? हाय, हटि कऽ बैठ ना। हाय, सोटिया छै किया ओकरा में रे? हाँ? बीच में हम बैसबै ना। बीच में तोरा हक नहीं भेलौ। हम छियै एकर दुल्हा, एकर घर वाला, तऽ हम ना बैठबै। कहलहुँ की? हाँ। ओ के छलखिन? इएह ना हम जे भगना भेलै, बहिन के बेटा। मैं हूँ चूना लाली रसीला, मैं हूँ चूना लाली रसीला, मेरी आंख में देखो, मेरी आंख है नसीला, मैं हूँ चूना लाली रसीला, मैं हूँ चूना लाली रसीला। ए शर्मा, इधर इधर इधर, यहाँ जुआ ने थोड़ा। हम जे है अपना बहू से नहीं मिलबै छलियै। आय, तू सी नंबर के खचरा छा। की चलिया, की चलिया? रे, किया सटली हमरा बहू के देह में रे? नहीं, मामी पूछला कहीं के है, तो हम अपन नाम बता देलिए। आइयो, एना किया करै छथिन ई? दूर से ना बतैती। ये क्या, रुक ना रे। अरे बाप, ई मोछ के पूरा पम्ही चलल है। ए थरा, हट कर रही है, हमरा बहू में नहीं सटी है तू। ए। हाँ। हम छिला लेबै तब सटि सकै छिया। कथी? एहि मोछ के छिला लेबै तब सटि जेबै। उमर तोर भऽ चुकल हौ, हमरा बहू में नहीं सटिया, नहीं तऽ कोनो बात भऽ सकै है। कहलहुँ की, इएह ने हमर भगना भेलै, हमरा बहिन के बेटा। बड़की दीदी के? हाँ। ओ। नहि होइ छलै बेचारी के धिया पुता। कतेक बेचारी गंगा कमला नहेलकै तऽ यहाँ पछता बेटा भेलै। हाँ। ओ, घोंघरी सुतिया मिललै तऽ ई घोंघरा बेटा भेलै। मुँह देख लिअ हिनकर। अहाँ के मुँह न देखतै, वहीं से देखाउ, वहीं से। बनी चश्मा लगौने दूरबीन जैसन, हरमुनिया बजब तनी बीन जैसन, अरे नाचुए मामी नागिन जैसन। हाय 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 हाय। की भेला, की भेला, की भेला? ए सरबा, तोरा एक बेर 20 बेर कहलियौ कि तू हमरा बाँव के देह में नहीं टच करिहे, तऽ किया टच भऽ जाइ छी तू? ये छोड़ की दियौ भऽ ना। गेलै मामी? है ना, मामी में तो नहीं तो आधा होती है ना। ओ, फ्रिया में आबै है जे, फ्रिया में आबै जे आधा लिख दियौ पाव पत्ती। ही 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 ही। ही ही करैया ही ही ने खांसी दी लगी, नहीं चले वाला हौ। मामा। रुक रुक, बतियाई। कहलहुँ की, हाँ की हमर भगना काफी दिन के बाद एतऽ पर एलै हन। हाँ। हाँ, तऽ हम जाइ छियै चौक पर से कुछो जे है मांस मछली लऽ कऽ अबै छी। हाँ, आनि दियौ। आ तब तक एकरा नाश्ता पानी करा दियौ। ठीक छै, हम नाश्ता पानी बुझलहुँ? करवा दै छी। ठीक। हाँ। हम ए छना, हाँ। तोरा कहि दै छियौ की? मामी से हट के बात करी है इशारे में। हाँ, तो चाल चलन ठीक बात नहीं है। चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, जा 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 जा। ठीक। सुनू ना। हाँ। कहलहुँ हम मुँह देखा सकै छी हिनका? तऽ देखा दियौ ने, सोझे में देखा दियौ। ठीक छै। आई देख रे, देख देख। बाप रे बा, बाप रे, मामी कते सुंदर हो। अपने से देख के केलिए हैं। हाँ। जा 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 जा, आप जा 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 जा। वैसा है, चल जेबै। की भेला? पहले बहू के समझेबै तब। ए जी। हाँ, बोलिए ना जी। इधर सुनो। हाँ, क्या? हमरा भगना से बतियाना। हाँ। त दूरी पर बैस के। क्यों? ई नहीं कि घर में घुस जाना। क्यों, घर में घुसने से क्या होता है? आहि रे बाप, वो गाना नहीं तुम सुना है? कौन सा गाना? आय बिलबी में क्या कहता है वो, बिलकी में मुसबा करे घुस घुस। आय वही दुआरे जो है बात हो जाएगा। तुम इसको घर में जाके मत बतियाना। ठीक है, नहीं हाँ। बतियाएंगे। जा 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 जा, जाना जाना, कते खाल बतियाबा, जा जा। मामी। की कहू ना? मामा चलि गेलै। तो हमरो पता है चलि गेलखिन अहाँके मामा। कहलहुँ की? की? मामी ये कनी घर में ल चलू। हाय, हम घर में मामी नहि जायब। ये कनी घर में ल चलू। यो कहलहुँ ना नहि जायब घर में, मामा मना कऽ कऽ गेल छथिन, घर में हम नहि जायब। मामा छै कन बड़ा गति, अहाँ छी कन साक्षात भगवती। मामा छै कन बड़ा गति, अहाँ छी कन साक्षात भगवती। कनी भगना के बात मानू। अच्छा। मामी ये। की यौ? मामी ये कनी घर में नहीं यौ, हमर डर लागे अहाँके मामा मना के मामी ये कनी घर नहीं यौ। में ल चलू। नहीं, नहीं। मामी ये क्यों कनी कहै घर छी में ल तहन? चलू। अरे चौक पर के मुरही छै बेसन के गाप। अरे चौक पर के मुरही आ बेसन के गाप। भगना हमर खेतै गरम गरम आलू चप। भगना हमर खेतै गरम गरम आलू चप। ई नहि कहा भगना हमर जे मामा ओतऽ गेली, हमरा जे मामा नहि पुछलक खाय पियै लए, ताहि दुआरे गरम गरम आलू चप आ मुरही खरीद कऽ लऽ जा रहलियै हन। भरि पेट खुआ देबै, पिया देबै आ तकर बाद कहबै टेम्पू पकड़ि कऽ घर चलि जो, ताहि दुआरे। लेकिन हमरा ओहि सरवा पर शक बुझा रहल हन। सी नंबर के खच्चर है, घरमे की करैत होत की नहि, ताहि बात पर हमरा डाँट बुझा रहल हन। देखै छियै जाकऽ मौगी की करै है की नहि। आ ई भगना खचरा हवा हमरा प्राण घरे पर लटकल है, तें दुआरे धाँइ धाँइ आलू चॉप आ मुरही खरीद के एलहुँ हन। ये कहाँ छी ये? अरे बाप, एतै पर कहलियै छल बैठे लए, कहाँ देख रहलियै हन? ई कतऽ गेल हमर सरवा भगना? आ बहुओ के था पता नहीं है। हमरा बुझाइया कहीं घर में तऽ नहि घुसि आयल है। हम तऽ मौगी के समझा देने रहियै जे घर में नहि जाकऽ बतियै है। बुझा गेल, बुझा गेल सरवा भगना हमरा घरे में है, हमरा बहू के संगे। देखे दे पहले हमरा, देखे दे। बाप रे, रे जय बात के शक छल वह बात में ई मचाल हमरा भगना के, ओकरा हम रंगे हाथ धो लेली हन। बाप रे बाप, रे हम मुँह देखावे के लायक नहीं छी रे बा। लेकिन ई बात के छोड़बै नहीं। सबसे पहले हम अपना बहन के बतेबै जे तोहर बेटा रंगे हाथ हमरा घर में धरल हन। रुको रुको, हम अपना बहन से पहले बतिया दिया। हेलो। हाँ दाई। हाँ बौआ रे, की भेलौ? नीके छै? गेलन मुनिया दाई। पहुँचलौ गे तोरा भगिया केहन बेटा हौ गे तू एतऽ मामा गाँव पठेने रही हमरा घर में रंगे हाथ धरेलौ हन तोहर बेटा हम अपना बहू के संगे देखलियै हन पगला गेलै हन तू रे देख तू अखनी कथी कऽ रहल छै गोइठा ठोकि रहल छियै बथन्ना पर गोइठा ठोकै छै आय ई नहि कि एतऽ पर चिपरी ठोका जाय जल्दी से तू आ टेम्पू धऽ कऽ आय अपना बेटा के आँखि से देख ले अखन तक हम जे ओकरा कुछो नहि कहलियै हन तोरा चलते नहि तऽ ठोठी धऽ कऽ सीधे हम ऐठ दितियै हमरा बेटा के ठोठी दऽ कऽ ओंठ नहि बस हम आबि रहल छौ खबरदार जल्दी आ बाहु गे बाहु गे शख में सोहारी केला के तरकारी आ फगुआ में केला बाधन गे गे हमर राधा माय गे बौआ रे देखी जा गे माय किया तऽ कानि रहल छी उठ बौआ छोड़ ई तोहर बेटा जे सनकल हौ तकरा तू समझा रे की भेलै कहबी तभी ने बुझबै। अखन तक तो ओकरा ललेटी पकड़ के मचोड़ देने रहती है लेकिन हम बर्दाश्त केन छी रे की तोहर बेटा होते दुआरे रे की कइलकौ से हमरा खोलि कऽ कहबी तऽ ने ई की केना- केलकौ हन फेर यह बात पूछै छै गे रंगे हाथ धलियो हन तोरा बेटा के रंगे हाथ हमरा बहुत संग है रंगे हाथ रे ढोरबा तू हमर भाई छै आ भगना के जे छै से एते कलंक दऽ रहल छै अखन नान टा के हमर बेटा यऽ जकरा मोछ के पानियो नहि एलै हन पढ़ै लिखै वाला हमर बच्चा छै तब चुप एहन रह। बात बोलि रहल छी ओ छड़ा के अपना हाथ से हम पम्मी छू के देखलियै हा पूरा जवानी ओकरा जे कसमा से आयल है की बुझै छी तू आय हम जो- नहि आदमी के परे खाइ छियै मन में तोरा पाप छौ आब लोग मामी भगना में कुछ होइ छै से ओहिना बात केलकै खाने मंगलकै पानी मंगलकै तऽ कते अथी आ एको दिन एला नहि भेलै एते बड़ा कलंक दै छी देख बात के झांपे पोते के कोशिश नहीं कर हम अपना आँख से दुनू आँख से देखलियै रंगे हाथ दुनू के धलियै हन आय हम झूठा भऽ गेली की तोरा मन में छौ हमरा खोलि कऽ बता लेकिन ई केनी भारी के बात नहि कहै छी हम ने उम्मीद नहि छलै जे हमर भाय जे छै से हमरा बेटाके एते बड़ा जे छै से कलंक जोड़ एक तऽ भगवान जे छै से एते उमर पर आबि कऽ तब एगो बच्चा हमरा देलक बेटा ओ! आ तकरा जे छै से तू एते बड़ा कलंक दै तऽ बहु के छै तोरे बेटा के चलते आय? देखी। बात तू किछो कऽ ले लेकिन हम छोड़े वाला नहीं छै बात के ऊपर तक लऽ जेबो हम रे तू ऊपर तक लऽ जेबही अखनी जे छै से हम डॉक्टर साहब के बोलबै छियै आ दूध के दूध आ पानी के पानी भऽ जेतै उ जे छै से चेक करतै अल्ट्रासाउंड करा कऽ तकर बाद तोरा दिमाग ठंडा भऽ जेतौ तऽ बजा हाँ। बजा डॉक्टर के ला मोबाइल छौ संग में आय ला तऽ ला ले, हम तऽ ले, घर पर में मोबाइलो छोड़ि देलियै बजा डॉक्टर के शौख में सोहारी आ केला के तरकारी को हेलो हेलो मनसुखा डॉक्टर स्पीकिंग हाँ डॉक्टर साहब गोर लागै छी हाँ बोलिए कहलहुँ क्या कि हमरा नैहरा ढोरायपुर केना आउ ने बात है? ढोरायपुर क्या हुआ है के न बहुत जरूरी छै एखन अहाँके फोने पर हम सब बात की कहूँ बहुत इमरजेंसी छै यौ डॉक्टर साहब के जतेक जल्दी हुए आबू अभी आता है रखो हाँ आउ रखू ले मोबाइल आइ आबै छौ आइए जे छै से नीकसँ फैसला भऽ जेतै हमरा उम्मीद नहि रहै जे हमर भाय एना हम करतै हमरा बेटाके लेकिन हमरा ढोरबा हमरा भरोसा नहि छै जे हमर बेटा गलत कयने हेतै अरे हाँ कौन फोन किया था हाँ, डॉक्टर साहब हम ही फोन केलहुँ रहए अरे काहे बुलाए हमको डॉक्टर साहब एहि दुआरे अहाँके हम बजेलहुँ हन हाँ हाँ जे हमर बेटा बहुत छोटा छै अच्छा एखन पढ़ै लिखै वाला छै हाँ हाँ आ तेकरा जे छै से हमर भाय कहै छै जे हमरा घरवाली के साथे रंगे हाथ पकड़लियै हन आब अहीं कहियौ जे कते गलत बात जे छै से कहि रहल छै ओ रंगे हाथ यानी कि नंगे हाथ तो हम उसको ब्लड को चेक करके अभी आता है हाँ बढ़िया से चेक है करो ना? हाँ जा जा कंट्रोल your self brother आब कला करेजा फाटि रहल छौ माथा ठोकै छै हैं करेजा केना नहि फटतै देखली ने कल के हम सेल्फ मारे ला जाइ छियै हाँ अरे बाऊ हम मारा सेल्फ मारते उ डॉक्टर बा रे चेक करे ला गेलै हन जांच कऽ के सबटा जे छै से बात डिटेल में बतैतै लगै छै जेना से नहि छै बकरी नहि तऽ भेमी जाइ छै रंगे अरे कहाँ कुछ था, सब नॉर्मल है, सब नॉर्मल। नॉर्मल है। ओ डॉक्टर साहब, हमरा बेटा के जे हमर भाई कलंक दऽ रहल छै जे रंगे हाथ तोहर बेटा छलो, से की केलिए जांच केलिए? हाँ, अरे मैंने भी उसको रंगे हाथ ही पकड़ा। देखली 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 कहल कम ना। अरे रंगे हाथ के मतलब ये हुआ कि आपकी बेटा के हाथ में रंग लगा हुआ था। हाँ। है ना, और इसके घरवाली के गाल में लगा रहा था, वही हुआ था रंगे हाथ। और इसमें मेरा क्या जरूरत, सब कुछ तो नॉर्मल है। चलो हम जाते हैं। तो वह बात हम न कह रहे थे डॉक्टर साहेब। ओ यानी कि हमरा बेटा के हाथ में रंग रहे आ उ मामी के गाल में लगा देलकै, तऽ ई बात के जे छै से एते भयानक बना देलकै हमर भाय। आँय? अरे अरे टुनकी बा, तोरा लाज शरम नहि होइ छौ? आँय? एते छोट सनक बात के तू एते भयानक बना देलही? आँय? जे हमरा एते ई केलकै उ केलकै एना केलकै। हाँ? जे हम कहाँ कोनो बात कहलियै वहाँ, वएह बात तऽ हम कहि रहल छियै कि रंगे हाथ ओकरा हम धेलियै हन। रे एक दिन रंग मामी के के नहि जे छै से मामी भगना में रंग खेले छै आ लगाइए देलकै तऽ तोरा मन में कथी शक भऽ गेलौ? की भऽ गेलै? आय कते शौख मनोल से हम बियाह शादी केली कि एहि बेर के फगुआ हम अपना घरवाली संगे नीक जकाँ खेलब, आ उ ठहराया के उद्घाटन कऽ देलकै। ई होय के चाही। ठीक हमरा छै। शौख में सोहरिया केला के तरकारी तोहर हाँ, बेटा केला खा के तरकारी खाइत रह आ रंग खेलैत रह। तोरा एते हमरा बेटा से तोरा एलर्जी छौ तऽ ठीक छै, हम बेटा के अखनी हम लऽ के जाइ छै। रे चूना लाल। हाँ माय, हाँ। देखी तऽ। हाँ माय। कहलियौ तोरा जे छै से भगना नहि छी, तू दुश्मन छी। तू रंग लगेली है ना मामी के? हाँ हाँ, हम लगा रंग देलिए। लगेलखिन हन, लगा हमहूँ देलिए। लगा हम मामू के लगा देबै, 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 मामू मामू के लगा देबै, लगा देबै। देखै छी चल, ताहि खातिर जे छै से एते बला जे छै से बंडल बात के कह देलखिन। चल कता कता कता। कहलियौ जे चुपचाप चल, आइ दिन से कहियो तू नानी गाँव के नाम नहि लिहे, नहि मामा मामी के नाम लिहे। चल गाँव चल। ए, ए, मामी। नहीं, अहाँ के भेगना कर। चल मामी। चल ने टटी। मामी रोक लिया ना। नहीं छो, चले ले। दीदी, देखै छियै। हम नहीं जेबो। नहीं ये अहाँ के घर वाला हमरा बेटा के केनी भारी कलंक नहीं देलक हन। हिनका तऽ जब नहि जीवन में हम बुझाबे। सोचे नहीं छलिए जे हमर भाई भौजाई एहन हमरा बेटा कर। चल, चल, मामी, ये ये यो की कहि देलियै? देखो तऽ चलि गेलै हमर भेगना। बच्चा के किया अहाँ भगा देलियै? मेरे मलिया के गलिया पे भगना रंग लगाया। एक बेर नहीं बाजो तुम। तऽ एक बेर नहीं बाजो। बच्चा छै तऽ रंग नहीं लगेते रहे ना। हम अपना हाथ से तुमको लगाते, लेकिन चोट्टा भगना हमको जो है शौक में सोहरिया केला के तरकारी को दिया। आयो तऽ मामी आ भेगना नहीं खेले है। नहीं, ना। पहले अधिकार पति के होता है। वो कौन होता है मेरा? कौन होता है वो तो बाद में ही आएगा। अहाँ के नहीं किछु छलै, लेकिन हमर तऽ भेगना छलखिन। चुप रहू, चुप रहू, चुप करै छी। रहू। सब सत्यानाश भ गेल। पता सब नहि। सत्यानाश। दीदी आब की सोचैत होते, भरि रास्ता की सोचते जाइत होथिन। ये सब्सक्राइबर बाबू, आय कते शौक से बियाह शादी केलहुँ कि एहि बेर के फगुआ अपना बहू संगे नीक जकाँ खेलब, लेकिन हरामी हमर भगना शौक में सोहारिया केला के तरकारी कऽ देलकै। पहिले वएह आके उद्घाटन कऽ देलकै। बुझियौ तऽ।